उठि कऽ फेरसँ सुति रहलियै। एतेक लेट भऽ गेलै, खेनाइ नहि बनलै। 10 बाजै छै तखन की करबै? हमर भौजियो खुश भऽ जेतै रहए, भैयो खुश होइत रहए। कथी के लेल यौ? अरे होतै कि, छोड़ा जोरे ताश खेलै छलियै, बुझलियै? बुझियौ 5000 पर लगेने छलै साटा, बुझियौ कनि एगो पत्ती खराब निकलि गेलै। अहाँ हारि गेलै। गाने कते रहियै लगेने? हाँ। कते रहियै? फ्रीए पर, लेकिन फ्रीए ओ पर जीते रहए। हाँ? हाँ। एना तक जुआ खेललू, बुझै छियै ने? यही जुआ खेले ने, वएह भूख कहलियै कि भूख लागि गेल, अखन खा के आबै छियौ आ तब फेर एक राउंड खेलब। तहन खेनाइयो नहि बनलै हम, बुझलहुँ? देखा। आ ई जुआ तुआ जे खेलै छी दोसरके कमाइ पर मे, तऽ जुआ सब नहि खेलू। ये तऽ घर पर बुझलहुँ ने? बैठल रहै छियै तऽ ओहिसँ अच्छा अपन कुछ कुछ करैत रहली। हँ, तऽ जएह घर पर पॉकेट जे खर्चा बैसल रहै छियै तऽ जुआ से नीक कतौ काम काज करबै से हैत ठीक, बाप बुझलियै रे ने? बाप, वकील साहब ऑर्डर दऽ रहल है। हाँ। कतऽ काम है, कतऽ काम है? तकबै तखन ने काम मिलत यौ। बताबू। हँ, किया तऽ अहाँके- बैसल ताश खेलैत रहबै तऽ अहाँके काम मिलत? ओहे तऽ एक से एक लड़का सब आबे है, मर्द सब आबे कि यहाँ सब काम है, वहाँ काम है। जुएरी वएह सब। दुआरे चौक पर बैठल हँ, तऽ रहै। सब जुएरी सब, बुझलहुँ ने? सब जुएरिये सब जे आबै खेले से छै। अच्छो अच्छो आदमी कहे कि फन्ना जगह काम है, फन्ना के काम के जरूरी है। नहीं कोई अखन कोई चर्चा करे तऽ काम नहीं हँ, तऽ भेटे ई है। ताश ताश खेला से नहि जिंदगी जाय वाला यऽ, बुझलहुँ ने? छोड़ू, अहाँके बात काम सुनब ने काज तऽ बुझियौ हम आ भूखे मरब। खाना नहि बनेलियै हँ। आ ये तऽ एते देर से कथी करै छलियै? 10-11 बजे। एते देर से की करै छलियै? एक तऽ जरलाहा कऽ उठि गेलियै, फेर सुति रहलियै। हँ, तऽ सुतो अभियो जी कैला उठल छी? तऽ इहो बाहर सर कैला करै छलियै? जाके हँ, सुति तऽ रहू। अहीं कऽ दैतियै। हँ, अहीं कऽ अहीं दैतियै कऽ ने। दैतियै। एक रति अब अहाँ सबके बता लेट की भऽ अखन जाइए जे अहाँ दुपहरिया के सबके जे छुच्छे लोको की कहतै पुकारे कि एकरा भऽ घर में अखन खाना नहि बनलै जे जाय सामान सब खरीदे। हँ, तऽ लोक दऽ दैए जे अहाँ एतेक सोचै छियै से कोनो काम कहै छी तैयोमे लोक की कहतै, काम करै लए कहै छी जाइ लए तैयोमे लोक कोनो की बात में करतै? हाँ हँ? जहाँ तक हमरा बेइज्जतिये करे। जहाँ तक बेइज्जतिये करै छी। लाओ पैसा लाओ। पैसा हमरा संग कतऽ से आयत? अब बताबह तऽ हमरा जाउ लग ओतऽ उम्हरे दोकान पर से जाउ, भैया के दोकान पर से पैसा लऽ लेब आ कहबै सब्जी नहि छै आ सब्जी नहि आउ ये जल्दी अभी से। भोर के तब तक टाइम हम भात दालि है चढ़ा अभी दै। कहीं बिक्री बट्टा नहीं भेल होतै तऽ उ पैसा निकाल के देतै आँय? भोर आइयो 10-11 बाजै छै, एखन तक नहि भेल। हाँ, यही दुकानदारी में बहाना अहाँ होई सबके है। अथी लगबै चार छी। 5 बजे तक बुझियो उ सामान नहीं निकले घर हँ, तऽ पर। छोड़ि दियौ तखन, नहि आनू। जाइ छी छुच्छे दालि भात बना दै लेल, खाय खायत जेकरा खायब, नहि खायके नौटंकी नहि पर हैत। तऽ किया ने कऽ देली? तऽ अभी जे ई बात कहै छै तऽ ई पहिले कऽ के रखती। पहिले कऽ के रखतियै ने तऽ अहाँसँ नहि पुछलहुँ, ताहि दुआरे नहि केलियै, बुझलहुँ? तऽ नहि नाटक करै बुझलियै छी। अपने याद भैया तब तऽ ड्रामा हँ, तऽ होत। छोड़ि फेर दियौ तखन, नहि बनबै छी खाना, हमहूँ बैसै छी, रहऽ ये दियौ। हम तऽ कहै छी कैला बैसब, छोड़ि। जाके सुति रहू, बुझलियै? सुतब या बैसब अहाँसँ पूछि कऽ? बताबऽ। हँ। आँय? हियाँ ये दोसरा के अगना घर में कहियो जेबै ने तब पता चलत कि कखन खाना बने है, कखन नहीं बने। अहाँ आनि देब कि नहि आनि देब कि भाषण करब से कहू। लाओ ना पैसा, हम भैया लग नहीं जाए, सीधा बात। ओ कहीं मतलब खौजा पूरा के दिन दौड़ जहन घूमैत रहै छियै, जखन ताश खेलै लए मांगै छै, अपना खर्चा लेल मांगै छै, तखन अहाँके डर होइए? हँ, अखन अहाँके डर भऽ हाँ रहल? तो ओकर एगो अलग तरीका। अभी जे जाके सीधे कहबे हो घर में नहीं कुछो है आ कहीं दुकान पर जब कस्टमर बुझल सब छै ओकरा जे घरमे तरकारी नहि छै किछु। हाँ, तऽ जब बुझल है तऽ वएह किया नहीं आनि देलक आँय? तऽ तहन छोड़ि दियौ, जहन ओ एतै ने लऽ कऽ तखन बनेबै आ तखन खाइ जायब। हम तऽ कहै छै बुझलहुँ? उपवासे हँ, तऽ रहू। उपासे राखू। अच्छा, खाना पीना खा कऽ करत रहू। हँ, तऽ बराबर। छोड़ि नहि दियौ, गलती उपासे हमरा करू, भैया, बुझलहुँ ने? कथी भेलै? एलियै हाथ होतै की? मतलब अहूँ हाथ डोलबैते एलहुँ। दुकान बंद कऽ देलहक? अरे, दोकान बंद कऽ देलै, सामान लाबऽ के छै मार्केट से। सामान जे लाबऽ के यऽ, अहाँके पता छल ने तरकारी नहि छै घरमे किछो आ नहि अनलियै? हम दुकान देखे कि तरकारी लऽ कऽ अबिएगा कैला खाना नहीं तऽ बनेबै। घरमे नहि पैसो कम से बनेलियै। कम तऽ दऽ देल करह कि की घटतै की बढ़तै आँय? ए, पैसा नहि छै घरमे से आँय? कहै नहि है। 10 50 रुपया नहि छै? नहि छै, देलियै हँ। हाँ, तऽ जखन रहै छै तखन किछु दोकान पर खुला पैसाके जरूरत है लऽ कद्दू जाइ बना छी। लेता ने, भुजिया बना लेता, सन्ने बना ओ लेता। साफे कुछो नहीं बनेने है। छलैये अंठा नहि। कहे कि सुति के उठल या फिर सुति रहल, बताबक तऽ। हाँ, तऽ से कही ना अपन गलती है। से गलती ई एक्सेप्ट करता? जहाँ तक गलती हमरे तोरा ठहराबे तखन से कह जाओ, हम कहले जाइ छियै आब हम कहलियै दुकाने खाना पर पीना जाय खा वाला के छी। जाइ छी सामान लऽ हँ, तऽ जाइ छी दुकान तखन के छुच्छे भात दालि बना दै लए तऽ अपन खा लै जाउ, बुझलहुँ ने? आब अहाँ नहि कखन यऽ किछो बनेबै? घरमे। कखन खेबै आ कखन हम ये जेबै? तऽ हल्ला गुल्ला नहि करू, जएह कुछ बनबे के बना दियौ। कखन जबा तू? जेबै, खाना पीना खा के कॉलेज जेबै। हाँ। हँ, तऽ तऽ अहाँ नहा सुनाउ तब तक हम जाइ छी बना दै हम लेल। तऽ ऐसा कर, चलो दुकान खोला फेर से, ओहिमे से 2-3 सौ रुपया दह, सामान आबि जेतै। कैला झूठे कथी के ले? सामान अरे, हम राशन। जखन जाइए रहल छी, हम तुम्हरे से लेने एबै सब्जी। तैँ ने दोसर के हाथके पैसा, हँ, ई कंजूस दोसर के हाथके की पैसा कहू? देत अथी जखन होइ हम छै। जेबे करबै मार्केट, तुम्हरे से लऽ एबै सब्जी हैं। हँ, चलू ठीक छै, चलो जाइ छी। जाओ, टेंशन ले लेंगे।